गैया हो मोरी मैया, गैया हो मोरी मैया, वो जिस घर में ये गैया रहे, दूध अमृत का धारा बहे। वो जिस घर में ये गैया रहे, दूध अमृत का धारा बहे। मैया हो मोरी गैया, मैया हो मोरी गैया। My और गाय दुनू बराबर होय है। जब my के दूध सूट नहीं करे है तो डॉक्टर कहे कि गाय का दूध पियाओ, तब न जाए कते कते दिन तक जे बच्चा सब पियत रहे गाय के दूध। सहिए कि गाय के दूध अमृत समान होइ छै। कहलहुँ जे पानि पिया देलियै हन गाय के? रे पानिओ पिया देलियै, सानियो लगा खुआ देलियै। यहाँ चलते हम बैठल नहीं रहै छी। बाबा ओ। हमहूँ अथौली बिछै छियै गाय के। रे बिछबीही नहीं, गाय के सेवा नहीं करबीही तऽ कतऽ से दूध फूल एतौ? आँय, दूधे नहि, दूध आ से- घीओ जे छै से निकालै छै, तकर घीओ होइ छै गाय रे के। घी होइ है, दूध से लेके घी होइ छै, दही होइ छै, रंग बिरंग के मिठाई होइ छै। बुझलियै कि नहि बुझलियै? रंग बिरंग के पेड़ा बनै छै। आँय, और जानै छियै, आइ 1200 रुपए गैस छै। हाँ, हाँ। आँय, सिलेंडर के ओते दाम भऽ गेलै, 1200 रुपया तऽ बचत होइ छै। जाकि गाय अपना खुट्टा पर छै तऽ एकर हम चिपरी गोइठा ठोकै छियै आ देखियौ सालो भरि जलबै छियै। आँय, कोनो दिक्कत छै जलावन के अपना घर में? बाबा हो, सएह बुझी ना कते सुख है माल जाल से। बड सुख छै। आ लोग कहते सुखले में आबि जाओ, हमरा गैस सिलेंडर खरीद, बुझियौ। आँय? बाबा। आँय, कालिया की पेला बना दे न। पेड़ा? हाँ। एक लोटा दूध के साँझ में जे वाला पेड़ा बना देबै। हाँ रे बौआ, किया ने बना देबै रे, तोरा हम पेड़ा बना देबौ। आ तू जे ओहि दिना कहली जे हमरा बिना अथी घी लगायल सोहारी नहि नीक लगै छै, तऽ ओहिसँ घी लगा कऽ दै छियौ रे बौआ। हाँ। रे तोरा मोटा के एकदम सिलौट बना देबौ, बुझाई कि नहीं? एक गिलास बेची के दिया दूध। हाँ रे पियै बौआ, ले। देबौ। हाँ रे। हैयौ। छाँछ में। कहलहुँ कि जे चलू ने, आब गोबर उठा दिअ ने, आ चलू आब हाथ पैर धो कऽ नहा सोना कऽ खा लेब आ तब आयब। बजर खसो, घर घर में गैस चूल्हा आबि गेल छै, लेकिन हमरा घर में अभी तक चूल्ही पर खाना बनबै छियै। माय सुनौ तो, उठे। की भेल? उठू ना, कहलिए गा गैस चूल्हा हेतै कि नहीं हेतै घर में? ये कनिया, अहाँ जे छै से पगला गेलियै हन? आँय, हम ही पगला गेलियै यऽ। आ गैस सिलेंडर के दाम 1200 रुपया भऽ गेलै हन। कुछो आ रहौ। देखियौ, आइ जे गोइठा ठोकि कऽ, देखियौ गोइठा ठोकि कऽ जे जारै छियै तऽ 1200 रुपया तऽ बचै छै। देखियौ तऽ, आँय, एतेक जे छै से गोबर ढेरी भऽ गेलै हन, असगरे हम ठोकै छियै। अहाँके जे कहै छी कि संग साथ दियौ कनि, तऽ हम से नहि आब करै गोबर छी। ठोकबै, खाना तऽ बनबे नहि करे हमरा बुते अथी पर। देखियौ। गोइठा पर आ कहाँ हम गोबर ठोके ला जेबै। ये कनिया, ई की बाजि रहल छियै? हमरा बुते खाना नहि बनेगा गोइठा पर। यौ, सुनै छियै यौ, छोड़ा के बात। ए, की भेलै ये? एने आइयो तऽ। कथी के हल्ला गुल्ला है? आँय? यौ कनिया, देखियौ की कहि रहल छै। की कहै? आँय, कहै छै हमरा बुते नहि हेतै खाना पीना हाँ, बनेने। नहि होतै खाना बनना हमरा कनिया, बुते। तऽ अखन खाना बनेलियै ने? नहि, पूरा धुआं धुआं घर में भऽ गेल है के। है, ई की आबियौ। बोल छी हैया? आ ई की दुनिया बोल भर के महकै है। घर महकै है? हाँ, धुआं से। आइ ये कनिया, आइ जे गाय रहने से खुट्टा पर कते सुख होइ छै। जलावन से भऽ जाइ छै, आँय, दूध दही के से जे सुविधा होइ छै, घी से होइ छै। अहाँके बच्चा नान टाके बिना दूध के खैबे नहि करै छै, ने घी के खाइ छै। अखन की कहलकै हन जे हमरा पेड़ा खाय के मन होइया। हम दादा से सब कुछो नहीं जानी, बस गैस चूल्हा घर में लाबो त खाना बनेबे, है। नहीं त नहीं बनेबे। बता छी हैया। देखियौ। गोइठा कहाँ से पर गैस भाषा- चूल्हा में आनि देबा, गैस सिलेंडर आनि देब। जब हमरा खुट्टा पर गाय यऽ तऽ गैस सिलेंडर नहि एतै कखनो। हम जे छै से चिपरी ठोकि कऽ देब, अहाँ जे छै से जलाउ। हाँ तो ठीक आ ओहि है। पर के खाना खेला हमरो से भूते शुद्ध होइ छै। हमरो भूते चूल्ही पर खाना नहीं बनते, पूरा घर महकै है, पंखा के नीचे सुति नहीं सकै छी, कते महकैत रहै है के। आ ऊपर से देखियौ। मच्छर से कटे है आ पूरा देहरी दिहार पर घिनायल है के गोबर से। ये मच्छर कहाँ नसीब काटै वाला छै? उ आदमी होय जेकरा दुआर पर माल जाल रहै है। हाँ, बुझलियै कते कि नहि घिनायल है से बुझलियै? बड़ नीक लागे है। आ ओहो बड़ मे नीक गाय लागै है। हाँ, ई अहाँ केहन की बात जाने होइ? गेलियै? चारि गो चिपरी के ओकरा जेना साँझ के धुआं कऽ देबै सबटा मच्छर भागि जेतै। हाँ और धुआं में घर में घुसे आब नहीं कहाँ चिपरी के धुआं कऽ दे है के नहीं होते हमरा बुते चूल्ही पर खाना बनबल ओहो गोइठा लक ठीक है हाथ उथ से महकत रहे केहने कहाँ। देखियो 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 आ धुआं धुआं से पूरा देह महकत रहे है, रूम और अलगे महकै है के, पंखा के नीचे रह नहीं सकै छी 5 मिनट हम निक जिका। त हे त एसी के ना बाप के लगा देत घर में। बाप के एसी। एसी लगौतै, हम तो गोइठा पर खाना नहीं बनेबै, गैस लगौ तो खाना बनेबै नहीं तो नहीं बनेबै। से सब नहीं चले वाला है, यहाँ के गोइठा पे खाना बनाए पड़त। हाँ तो से सब हमरो ला चले वाला नहीं है के, नहीं बनेबै खाना सब हमहूँ। दिन हम गोइठा बन अहाँके नैहरो में से हम नहीं गेलियै हँ, लेकिन अहाँके ससुर तऽ गेलखुन हँ तऽ सुनलियै हम जे ओतौ तऽ गाय छै, फेर अहाँके भौजाइ गोइठा पर खाना बनबैया कि नहि? हाँ हमर भौजाइ बनबैत होतै लेकिन हम नहीं बनेबै। से नहीं ना कहतौ जे ससुराल में नैहरा में बनै है, हाँ ये तो हम नहीं खिदास छियै। करतौ। छोला ना। नहीं छी कहियो बनेने, हम छोला तऽ नहीं ना। बनेबै। कथी ला झगड़ा कऽ लै छै? की करियै से नहि की जानि करियौ? केहन हमर पुतोहु। गैस चूल्हा लाबो तऽ खाना बनतै नहीं तऽ नहीं बनतै, एहने बंद रहतै। लाबो जल्दी से गैस चूल्हा, नहीं बनेबै हम। देखियौ। बड अथी करे। देखियौ मौगी के। दाइ गे दाइ। आँय? बाप तऽ कहियो आँखि देखलकै ने माल जाल के, आ एतऽ देखै है। की करबै? आँय? की करबै? आइ काल्हि के बेटी पुतोहु जे पहिलुका छियै, हमरा अहाँके जमाना जे गोइठा करसी पर खाना बनेतै, आब केना घर चलतै? आब कहू जे गरीब आदमी के केना गुजारा हेतै? एना जे पुतोहु टांग अड़ेतै जे नहि खाना बना कऽ देबै, हमरा जे छै से गैस सिलेंडर चाही, कतऽसँ देबै 1200 रुपैआ बताउ? हर महीना खरीद में। के आन ले ना, ये खरीद उ के। जे जे करे से सब रे नहीं मुई बोलत। बछड़ा, तू जाने छी खरीद कऽ, बाप छौ पंजाब में से काम काज लगबे न करे छौ, 2-4 महीना पर तेते ने पैसा भेजै छौ जे सागो सब्जी ने पूरै छौ, ओही में हेतै। बजे दियौ ओकरा, बजे दियौ ओकरा, बजे से कुछो नहीं होतै। तऽ गाय छै जे दूध फूल बेच कऽ सागो सब्जी होइ छै, दरो दवाई होइ उ छै। की जाने गेलै माल जाल के गुण की है से, बाप सब एगो माल जाल पोछलकै नहीं तऽ की जाने गेलै माल जाल चलू, की चलू, देले होइ नहा छै। कऽ। छोड़ि दियौ। नहीं बनेने हेतै तऽ हल्का आज रोटी के किदन पकाएब। से पर गाय से न खरीद के आनि दी छै का। चलू ने, नहीं बनेलकै तऽ हल्का रोटी पकाएब आ प्याज के कचरि दै छी, कनि नाश्ता कऽ लिअ। चलू। तऽ चल। ई मगिया जे जे कहत हम से से करब। नहीं। कनिया, हाँ। मार, ई घोघर तानि कऽ कतऽ जा रहल छियै? कतऽ जाइ छी हिनका ऐसे? जा, ई देखियौ। केना बजै? हाय, तऽ अहाँके पूछत नहीं ये? कथी लए कहाँ जे पूछतै? से? कनिया, कथी? चलू ने जल्दी खाना निकालबै, आ ससुरो खेथिन अहाँके बौआ, हमहूँ खा खाना लेबै। निकालतै, खाना बनबे नहि केलै, खाना केना निकालि कऽ दे खाय अरे लागी। बा, जा, कोई खाना- खाना नहीं बनलै। कनिया नहीं खाना बनलै तऽ चलू ने दुनू सास पुतोह मिल कऽ बना लेबै आ बस सब प्राणी खा लेबै। चलू। नहीं होते हमरा बुते, कहली ने एक बार समझ में नहीं आवे है, नहीं होते हमरा बुते। आ जे जा। चीज से झंझट होय ना ओहि चीजे के हटा देबै हम। गे हम भुखले छी गे। या? ये ओकरा बड़बड़ैनी धेने है। एगो बात अहाँ सुनलियै? की? कहै छै जे चीज के झंझट होइ छै ओहि चीजे हटा देबै, मतलब छोड़ नहीं, बात पर ध्यान नहीं दे, ओनाहिते बजै है कुत्ता, ओनाहिते भोकैत रहे। चल चल। ओकरा बात पर ध्यान दे। कितना माल जाल है मैडम? जितना है वो सब ले जाइएगा आप। देखिए एगो, दो गो और ये 3 गो, 3 गो है। 2 गो उधर है। ओ 2 गो इधर है, 5 हाँ। गो हो गया। हाँ। हटे तो मैडम, इसका तो मान से नहीं होगा, छोड़ो इसको, कोई काम का नहीं है। क्यों? ये भी कोई काम का नहीं है, इसका भी ज़्यादा मांस नहीं निकलेगा। हाँ एक ये मैडम। हाँ। और इधर आइए। कहाँ कहाँ? इधर आइए ना। और ये 2। हाँ। 3 माल आपके पास ठीक है मैडम। कितना पैसा हुआ है सबका? हाँ। अरे जो आप दीजिए हम रख लेंगे, बस ले जाइए इन सबको। मगर कहने का मतलब मर्द पुरुष नहीं है घर में? वो है लेकिन अभी बाहर गए हुए हैं, मैं हूँ ना, मैं बात कर लूँगी आपसे। ठीक है, बोलिए। तो ज़्यादा पैसा हम नहीं देंगे, इसके सबको मिला के हुआ 6000 रुपया। 6000? अरे तो आपको मालूम नहीं हम क्या करते हैं। लेकिन बहुत कम नहीं है। देखिए मैडम बहुते हुआ हो गया। हाँ। ई सब के है कौन? ई सब के है कौन? हाँ। उ गाय माल बेचे छिए। गाय माल? हाँ। सबटा के बेचे छी? हाँ, तो कथी करी राख के? बाप रे बाप, आ फेर हम दूध कतऽ से पीबै? आँय? अरे सबटा के तोरा दूध बाजार से खरीद के आनि देबो हम, उठौना लगा देबो। ना, हम बाजार वाला नहीं पीबै, हम यहाँ गाय वाला पीबै दूध। तोरा हम बाजार से उठौना लगा देबो, सुन ना। जल्दी कीजिए ना। गो हम जाइ छियौ बाबा के कहै। चुप, बाबा के जैसे कहला बाबा के चमचा, ओनाहिते बाबा रहै छै तू। ना, हम जाइ हरदम छियौ बाबा लग घुसिया जल के चुप जाइ छियौ। ना, जो छोड़ बाबा हमरा। के जो। हम जाइ छियौ कथी कहै। करतौ से? बाबा के कहल जल्दी जाय जल्दी है। बताइए ना। मंजूर है ना 6000 रुपया? 6000 कुछ बढ़ा के दे देते तो। नहीं मैडम, उतना पैसा हम नहीं दे पाएंगे। चलिए ठीक है। ठीक है ना? दादा हो, दादा, दादा हो, दादा हो। ये की बात है ये? हो। की बात है? क्या बेच रहल हो? क्या बेच रहल छै? हो। क्या बेच रहे? के क्या रे, के? गल, दूगो आदमी आयल है कन के ले ले, उ बेच रहल हो, मैं बेचे हमर। देखियो। गे दाय, गे दाय, अरे तेरे हम कहिए कि घोघ वाली किला घोघ तान के जाय छै कतऽ? हाँ? एकर ई मजा कहलकै आय, जे नहि क्या के बेचा? चल, एगो मर्दाबा एगो मौगी आयल है कन खरीदे ले। ई धोतिया के बेटी के आय, ई हम दिन रात माल जाल में कहै छी भीख आ दिन के देखना होय है ई मजा। ठीक मर गया बेच। ए, देखो। ए, सब काट काट। हां। ए, क्या हो गया? सीधा थप्पड़ देबो। क्या हो गया? छोड़ा के। नहीं, नहीं, तो क्या? ए, पैसा दिए। क्या कछा देख जा। खबरदार, आप हमको हाथ लगाए तो हम पैसा दिए हैं। ए, पैसा दिया कौन दिया? हफ्ता नहीं दिए हैं। कौन दिया? जी छिए। छोटा नहीं, छोटा है। अब अपना पुतहु से बात कीजिए, हमसे नहीं। हाँ, बोलो। बेचे हैं, हम लोग के लिए खरीदे हैं। ए, गार्जियन से बात नहीं हुआ है, छोड़ा इसे। अगे तोरा हिम्मत केना भेलो जे हमरा से पूछल तू गाय बेचे लाली? कैला? तोर बाप देलको हन अगे भीख मंगा के बेटी। ए, ले जाना खोल के। ठीक है। मुंह ताक रहे हैं। हाथ मत लगाओ, जा। ए, क्या समझ लिया रे? क्या समझ लिया? मना। ए, ए, रुक जाइए, रुक जाइए, मारिए नहीं हमको। धार देंगे सीधा हम। मारिए नहीं। सीधा धार देंगे। कल मारे थे इनका। ये देखो ना कि कमजोर है, दूध खा के सीना हम बने हुए हैं। पति वाली। अरे बा कहीं अरे आप पागल है क्या? बता है आप, अब हमको मार खिलवा रही है इससे। हाँ? आप क्या बोली थी कि मैं गार्जियन हूँ? हाँ, कह तो रही हूँ, ले जाना खोल के। ए, फिर बुढ़ा क्यों बोला साला, ये हमको मार रहा है बुढ़ा। बाप देना खरीद का। हम दुनू प्राणी गार्जियन छै। गार्जियन छै। है। ये खरीदना है हमको ऐसे गाय माल जिसे मैं मार खाना पड़े। चलो। भैया, जा। जा। जा, ए, जा। ए, गाय लेके जाओ ना, ए। हाँ, नहीं लेंगे हम लोग गाय। रखो। मार खिलवा दी। गाय लऽ के जाइ छै, गाय लऽ के लाज शरम हेबे नहि करै छै ने करती। आँय? बुझियौ तऽ जै गाय सब अहाँ सन सन जे आदमी होय ने पापिन होय है, देखियौ। जे माल जाल के जे बेच दै छै। ल जाके हम बाजार में बेच अबे, लेकिन बेच कर आबे। धोछिया लाज नहि होइ छौ? देखियौ। जै गाय लक्ष्मी से हमें जे छै से दूध फूल के से सुख होइया, गोबर करसी के से गोइठा ठोक के इन्हें जराबै अपना छै। केकरो आर लग चुआब हमरा लग, ठीक है? ओते महकत रहे घर से, पता है यहाँ के? गे ओते काम। कनिया, जेहने गाय तहने माय, बुझलियै कि नहि? बराबरी ओकरा जे है पद देल गेलै हन। आ ओनाहितो कलयुग में जे है दूध अमृत के समान है। दूध जो नहीं रहतै तऽ कोनो काम नहीं भऽ सकै है। यहाँ तक जे है जे माय के दूध नहीं भऽ पबै है ना, तऽ डॉक्टर कहै कि गाय के दूध पियाओ, तब जा कोई बच्चा के जिंदगी जे अथी होइ छै। आँय, आ यहाँ एहन बात कहै छी का? एहन बात कहै छी रे? दूध के बिना यहाँ के कोनो काज नहीं होत। जेना पूजा पाठ में दूध के बहुत बड़ा जे महत्व होइ है, ओकर गोत गोबर के जे है बहुत बड़ा महत्व होइ है। बिना गोबर से अंगना निपने अहाँ पूजा पाठ नहीं कऽ सकै छी घर अंगना में। आँय, कते बड़ा महत्व है। कोनो विध में जे ओकर गाय के गोत के जरूरी पड़ै छै, उ नहीं रहत तऽ अहाँके जे है कोनो विध नहीं होत पूरा। आँय, आ से एहन बात कहै छी रे? बात के पहिले बुझियौ, गमियौ जे बड़ बुजुर्ग किया एते बात कऽ रहलै हन। आ बुढ़वा बुढ़िया के बात के वैल्यूए नहीं, अपने बात के लाइ खाइ छी। अपना घरे में देखियौ ने, जब अहाँके जे भेल रहै बौआ, नहि भेल रहै दूध, तऽ वएह गाइए के दूध खा कऽ ने एते गो भेलै पी कऽ। आँय? उएह ने कहै छियै। कते दवाई बीरो केलियै, नहि भेलै। दितियौ तऽ वएह खरीद के गाइए दूध ओकरा पिया पियै कऽ ने। एते गो भेलै। दीदी नहीं था डिब्बा वाला। कते गो बड़ा जे छै से अहाँ पाप माथा पर लै छलहुँ, कते बड़ा गलती करै छलियै। चंद रुपैआ के कारण उ कसाई हाथे अहाँ बेचै छलियै गौ माता के। जल्दी अहाँ माफ करू, माफी मांगू हो जाउ। ई अहाँके पता यऽ जे गाय के उ खरीद के लऽ जैत रहै तब की करते रहै गाय के, से अहाँके बुझल यऽ? गाय के जे छै जब्बा कऽ कऽ ओकरा मांस बना कऽ उ सब खाइ छै, बेचै छै। की कहै छथिन ई? सही कहि रहल छी। गाय के मारि दे है? हाँ। गे my, गे उ my. सब कसाई भेलै। ओकरा मारि कऽ जे बुटी बुटी काटि कऽ मांस बेच दै छै। आ तै कसाई हाथे अहाँ गाय माता के बेच आँय? छै। जेनाहि माय भेलै तेनाहि गाय भेलै। कते बड़का हत्या भेलै। अनी के खरीद के ल जीते हुआ मारि दीते। हाँ। गे my, गे my, कते बड़का पाप होते हमरा बुते आए। मारे वाला से ज्यादा जे बड़का पाप जे है आ बेचे जानै वाला छियै के होइ है। जखन ओ मारऽ लगै छै तऽ कहै छै, हे गौ माता, हमर कोई दोष नहि, जे बेचलक हन तकर जे छै से सबटा पाप हाँ। लगै ओकरा दोषी। हमरा बुते एते बड़का पाप भऽ जेतै आए? हाँ। माय, हम नहि जानै छली कते बड़का पाप हम कर रहल छियै। जाने अनजाने में बहुत बड़का पाप कर रहल छलियै। तऽ तें कहलहुँ एहि जन्म से अगिला जन्म तक अहाँ माफी नहि देली माता से अहाँ माफी मांगू, मांगू गाय माता से मांगू। गौ माता हमरा माफ कर दिह, जाने अनजाने में बहुत बड़का गलती करे जा छलियै हम, माफ कर दिह गौ माता हमरा। माय बढ़िया केलखिन कि हमरा ई सबके बारे में बता देलखिन, हम पता नहीं छलै हमरा कि एते बड़का पाप करे छलियै हम। अब तो हमहूँ गाय के देख रेख करबै, ओकर चारा देबै, ओकर घर के साफ करबै, अब सबटा काम करबै। हाँ हम। कनिया, ताहि दुआरे से कोई चीज सोचि समझि कऽ तकर बाद जे छै से कोनो निर्णय ले, नहि तऽ थोड़ा दिमाग में अयलै आ जाकऽ जे छै छलदन कुछ जाके खतरा भऽ जाय। नहीं माय, अब बिना पूछले हम कुछो नहीं करबै। कते बड़का पाप अब भऽ भेल बात, अब भेल। खाली सब्सक्राइबर बाबू आय हमर पुतहु तऽ समझ गेलै, लेकिन अपने सब समझदार बनू। माल जाल के जहाँ तक सेवा सत्कार करू, लेकिन ई बेचे बाचे वाला बात नहीं करू, बुझली कि नहीं बुझली? गौ हत्या बहुत बड़ा पाप हुई है, ओकरा बचावे के कोशिश करू, गौ माता के पूजा करू, ओकरा सेवा सत्कार करू, ताकि दूध के धारा बहत रहे।